राखी ले जब राखी लिअ। अहाँके गांव देहात में बढ़िया बढ़िया राखी लऽ के एली हम बेचै ले। मार्केट से सस्ता सुभिस्ता रंग बिरंग के राखी, ललका पियरका उजरा, जेहन खोजबै तेहन है। आओ ले जाओ। ये दा ये कनिया देखियो हमरा लग केहन केहन राखी लऽ के आयल छी। गांव में अहाँ सबके घर घर पहुंचा रहल छी एकदम सस्ता सुभिस्ता। राखी दै छै हाँ। अरे राखी पहले देखियो ना, पसंद करू ना, रंग बिरंग के राखी रखने छी हम। अरे बाप रे बाप। देखियो। राखी लऽ के जब अपन भाई के घरे बढ़िया बढ़िया राखी चाहिए हमरा, एकदम सुपर वन राखी चाहिए। जेहन खोजबै अपने तेहन मिलत। अहाँ अपन भाई ले लऽ जेबै दीदी। बाप रे बाप, चलू हमर अगना में ओतऽ ले बढ़िया से बीच बीच कर। आ चलू चलू पहिले चलू। हमरे दुआरा पर चल दियौ। हाँ, चलू पहिले एक जगह बैठबे ना। अरे एहि पूरा मोहल्ला गांव में हम ही अबै छी आइ जे है से 10 साल से राखी बेचै ले, बुझलियै? एते देर से कतऽ रहियै अहाँ? अरे वही आर गेल के 4-5 आदमी बैठ रहल छलियै। अरे दुआरा पर आबू ने, देखियौ चौकी लगैया लगल हमरा है। जैसे। देखियौ चौकी लगल है, बैठू। इएह दूरा भेल? हाँ, राखू राखी राखू। आर एहिमे कते भारी दीदी अहाँ लागल। चढ़ू। आउ देखियौ। देखी देखी देखियौ खोलू सब आब हम खोलू। अहाँ सबके देखियौ राखी देखै छी, देखबै छी एकदम रंग बिरंग के। बाप रे बाप, हम अपनो दीदी के बजा लियै, ओ अपन भाई लग राखी देखियौ। लेतै। कते नीक राखी छै देखियौ। रुकू ने पहिले देखै लए दियौ ने। हाँ देखू। नहीं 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 नहीं, ई नहीं नीक लागै हमर अच्छा भाई के। अच्छा, बुझि गोर गेली, गोर बुझि है हमर गेली। भाई, गोर हाँ, देखो। देखियौ देखियौ, ई पसंद करू। नहीं नहीं भैया, ओहो दियौ पसंद ने। नहीं भेल? नहीं, नहीं। हमरा लगे है एहि बेर अहाँके पसंद भऽ जायत। देखियौ हम अहाँ केहन राखी पसंद देखबै करू छी। ने अहाँके भेल। अच्छा रुकू ने, रुकू ने, देखियौ ने एहि बेर पसंद भऽ जायत अहाँके राखी। कनि मोटरी हमरा हमर खोलऽ दियौ। भाई सलमान खान जकाँ है आ राखियो रक्षो चाहिए ओहने। हाँ देखियौ ई वाला राखी ले, देखियौ कते सुंदर चमकै छै। देखियौ हमरा फुसलाबै छियै दीदी। या दीदी जल्दी आबू, राखी वाला एलै, अपनो भाई लए लेबै ने, जल्दी आबू जल्दी आबू। हाँ हाँ हाँ, जे सब लेत तकरा सबके बुला लिअ की। जल्दी आबू जल्दी आबू। हमरो जल्दी जल्दी बिक जेतै तऽ हमहूँ चलि जायब। अरे हे डिब्बा सब राखी बनालखिन हँ। हाँ, दीदी देखियौ। आउ ना, आउ लैके तऽ आउ ना, देखियौ ना राखी सब कते नीक नीक राखी लऽ के एली अहाँके गाँव में बेचै ला। यौ आइ 10 साल से बेचै छी अहाँके गाँव में राखी, एको गो गाँव अहाँके गाँव में से राखी घुरि के हमर नहि गेलै ई बात तऽ ठीके कहै छी। ये दीदी हमरा हाँ, तऽ देखियौ। कोनो पसंदे नहि देखियौ आबैया। मोती वाला सब देखियौ कते नीक है मोती वाला देखियौ। कहिया हे ई ये कनिया हमरो ना ओते पसंद हैया, नहि देखियौ ना, आइयो देखियौ, हाँ, देखियौ। नया वैरायटी के नहि लेलियै। आ, देखियौ ने ये देखियौ कते नीक है बाप देखियौ। तोरी के, हाँ, अहाँ देखियौ। तऽ सब डिब्बा खोलि देलियै या, लेकिन एको गो नीक नहि भेटै। यौ ओते खोलि देलियै एहिमे से एको गो पसंद नहि अहाँके होइया। आइयो यौ। कनिया, आँय? ई देखियौ ने, ई कनिया नीक लागै छै कनका। हाँ हाँ बढ़िया, नीक बढ़िया। लागै है। लऽ लिअ, लऽ लिअ। हाँ। किया तऽ हमर भाई ने गोरगर है। ओहिना तऽ हमरो भाई है। हाँ, आ चुनमुनिया दीदी तऽ दुनू अहाँके। बड़ नीक लागतै। हमरो भाई तऽ ओनाहिते छै, लेकिन हमरा राखी पसंद नहि। नहि नहि, हम भाई भतीजा सबके एते बान्हब। राखी में हम से कोनो राखी पसंद करू ना। एगो ई बात पूरा लऽ लेबै हम। एना सुनू ने। अहाँके तऽ ओनाहिते ने पसंद भैया होइया। चुनमुनिया दाइ, अहाँ ई वाला लिउ ना। ए सुनू ने, राखी सब तऽ बड़ नीक है। भैया देखियौ, बुझलियै? इहो देखियौ, इहो है। ए सुनियौ ने भैया जी, एना कै रुपया दै छियै? कोन कोन कहू ने, कोन लेबै तेकर बात करू ना। ई डिब्बा के बात करू जे डिब्बा कते के देबै। बात करू ने। पूरा डिब्बा लेबै? हाँ। ई पूरा डिब्बा के पड़त 500 रुपया। देखियौ। गै माय, 500 रुपया। 3 3 6 गो हेबो ने है। है दूर जाओ, 10 10 रुपया हमरा मिले है। नहीं, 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 ये अहाँ तऽ ओहो अहाँ बहुते कहि देलियै। ई 5 रुपया में दरभंगा में बिकै है। है 5 की? रुपया वाला हमरा राखी नहि छै। फुर्सते नहि है जे हम लाबै अहाँ ई जइयै। पसंद करियै। ई वाला एकर 200 रुपया पड़त। एकर हाँ हाँ 200। हाँ 100 रुपया एगो भेल। एकर 50 रुपया एगो। एते महगा हमरा सबके गाँव में दरभंगा में जेबै ना, हाँ। रुपया कोई पूछे नहीं छै राखी के। देखियौ है, एहिसँ सस्ता जे राखी जे है हाँ। अहाँके हमरा लग नहि मिलत। एहिसँ आब सस्ता कोनो नहि मिलत। देखियौ कते सुंदर दऽ रहल छी अहाँके यौ 50 रुपया में। यौ, अहाँ तऽ अपने अपनो दाम पूरा इएह पर ठोकि देब। नहि नहि, तेहन बात नहि। देखै छियै ने कते नग लागल है, अच्छा, चमकै नग है। नग लागल है, कोन में नग लागल रहै छै? अहाँ गैला छत पर कहै। ओहि नगे के ने दाम लगै छै। बुझै छियै कि लेडीज है तऽ लेडीज के ठेका लऽ जेबै। अहाँ एकर दाम बोलू तऽ। एक ई लेबै? हाँ। ई अहाँके पड़त जे है से 80 रुपये पीस। बुझी। दैया गे दैया। दैया के दैया नहि करियौ। 80 रुपया पीस। हाँ हाँ। यौ अहाँ राखी बेचै लए एलियै कि सोना चानी बेचै लए अभी एलियै? अहाँके पड़ोसिया के देली गो 100 रुपया में, हम अहाँके सबके देख कऽ जे बेसी लेबै ताहि दुआरे 20 रुपया कम कऽ देली गो। पड़ोसिया या बेवकूफ तऽ हमहूँ बनब बेवकूफ छी। आँय? अच्छा अच्छा, तो टेंशन नहि लियौ, लेबे करबै लेबे करबै, कनि अपने मे विचारि लै छियै। एना आबू चुनमुनिया दीदी, एना आबू। सुनू ने, की करै छियै, सब राखी के चोरा लै छियै, ठीक यऽ? आ एकर पैसा एकर देखियौ केना लै। छै। हाँ बोलू बोलू, कए गो कए गो के दऽ दू? कनि 10-20 रुपया कम कर दियौ ने। 20 रुपया तऽ कम कैये देली, लिअ ने। अहाँ कोन लेलियै चुनमुनिया दीदी? हाँ हाँ, देखियौ। लेलहुँ यऽ? है सुनू, अहाँ सब बड़ी देर हमरा सब बैठा लेली, हमरा फेर दोसरो जगह जायके है बेचै लए। अहाँ सब लेब कि नहि लेब से कहू। अरे लेबै लेबै, एते धड़फड़ाबै किया छियै? तऽ पसन्द करू ने जल्दी। हम अपन धैल लऽ लेबै तऽ कनि नीक से चुनि कऽ ने बड लेबै। अहाँ उछलै छी। अरे देखना बुझलियै भौजी, दोसर गाम में जायके है बेचै लए। वएह ने। कनि जल्दी लऽ लिअ ने, फेर जेबै ने दोसर गाँव में। बाप रे बाप, है ना सुनू ना, हाँ। हम अपन भाइयो के धिया पुता ल लऽ लै छियै। ई हाँ, केना लऽ लिअ। दै छियै? ई अहाँके 10 रुपया पड़त एगो। 10 रुपया हाँ, एगो? हाँ, हाँ, एगो यानी 10 कि रुपया। 100 रुपया पड़ि जायत। हाँ, दस 100 टा लेबै, रुपया सौ। पड़ि जेतै कनिया, 2 रुपया दै है ई राखी। अहाँ कते मतलब पगलायल छी, जे है ई बजै है से हमे उड़ै छी। अच्छा अहाँ अपन अरे लियौ। 2 रुपया कमे में दियौ ने, लिअ ने, हटाउ। अच्छा ठीक है, 2 रुपया में। आ देखियौ ने, और और नीक नीक निकालू ने, जल्दी जल्दी दीवार पर खोलू ने। पूरा देखियौ राखी अहाँ सबके अगाड़ी में पसारि देने छी, देखियौ तऽ एते में राखी में सकै छी और नीक नीक। दोसर जगह रहती बैठल तऽ एते देर में रहती, हम बोहनी कऽ लेने। फुदना वाला नहि यऽ? और गै माय गै माय, ई बड़ नीक लागैया हरियर हरियर सावन के दिन में। ललका हरियर का। आ गै माय गै, सही पियरका। कहलियै दीदी ये। हाँ। बाप रे बाप, अहूँ लए लियौ ने धिया पुता लए, बा भाई के धिया पुता यऽ ने, लए ने लियौ। हाँ लिए लिए, बड़ नीक है, लिए लिए। ए देखा, देखियौ चुनमुनिया दीदी, देखियौ ने, हम हे ई पसन्द करै छी बुझलियै, कनि देखै छियै खोलि कऽ, समझलियै? और देखियौ ने डिब्बा खोलू ने, एते लेटा लऽ कऽ एलियै यऽ। कते डब्बा ये खुलल है, एते डब्बा में से अहाँके पसंद नहि होइए एकोटा? आँय? हाँ, पसन्द नहि एलै। आ गै माय गै माय, बोलू बाप। कोन कोन पसंद भेल? ए कम नहि करबै दाम? कम तऽ कहली ने 2 रुपया कमे दियौ। 2 रुपया की, 50-60 रुपया कम करू। ये कनिया, ए, आ हमरा नहि एकोटा पसंद पड़लै, छोड़ू हटाउ। हाँ जाउ, नहि नहि पसंद लेबै, पड़ल? नहि। यौ, राखि लू अपन राखी, बड अहाँ तखन से छिड़ियाइ छी, ए, तऽ एते बुझली? एते देर बैठा कऽ अहाँ सब कहै छी पसंद नहि भेल, कहू तऽ। नहि पसंद पड़ल, राखि लू। हाँ, आ कनिया, अहाँके मोन की चलू पसंद यऽ? चलू घर चलू, यौ अहाँ अपन सामान बान्हि लू। बान्हि लिअ जाउ, हमरा आरके जाइ छी। यौ यौ यौ, अहाँ सब जब राखी नहि लेलियै, सुनू तऽ सुनू तऽ, अहाँ सब जब राखी नहि लेलियै तऽ ई राइ में सब में के राखी की भेलै? है हम किया नहि एहि लेलियै? सब में के की भेलै अहाँ राखी? बेचलियै ने गाँव घर में, हमरा आरके की पता यौ? अखन तऽ भरल छलै, अहाँ सबके देखली के सब डिब्बा खोल खोल के अखन तऽ अहाँके मर्जी, हम सब चोरने छी। देखियौ, हम अहाँके कहै नहि छी कि चोरनी छी, लेकिन एहि देखो सब में तऽ हमर राखी की भेलै? या एहन के करा लेल दूरा पर बजा के या। हमरा की पता दीदी ये, हमरा की पता ई मुनसा हमरा आरके कहत चोर, हमरा की पता? अरे देखू, चोर नहि कहै छी, नहि बुझलियै, धोखा धाके में कहूँ हाथ चलि गेल तऽ देखियौ ने कनि अच्छा। नुआ तुआ में कहूँ हाथ देखू तऽ। ए दूर दो लबर गंडा कहि के नुआ तुआ नुआ के नाम नहि लेब से कहि दै छी, अरे नहि नहि तऽ चुपचाप बुझलियै, बान्हि लू। हमर राखी कम भऽ गेलै ताहि दुआरे कहली। कम भऽ गेल बेच लिअ गाँव घर में तऽ घर होत। देखियौ, मूंग के दालि में ओकरा छाटि देब, दरड़ि देब अगर चोरनी कहब तऽ। चोरनी नहि कहै छी, आ नहि बुझलियै, हम राखी अहाँके देखौली तऽ राखी हमर होना चाही ने। अरे राखी होना की चाही। भेलै? है तऽ ई राखी सब हम देखलियै, ई राखी देखलियै या ई अहाँ पैक कलियै, ई राखी सब देखलियै। हरियर हरियर ई देखलू रह। एते डब्बा भऽ गेलै अपने मने खाली, हमरे सब सिखबै जाइ छी, अहाँ सब जे हमर राखी चोरा लेली गऽ। अहाँ सब हाँ, अहाँ तखन से नहि कहै छली चोर। देखियौ अपन डिब्बा हम दीदी सब हम नहि बुझै छी, आ हम जाउ नहि एतऽ बुझै से छी। निकलू हमरा हमरा दऽ दियौ, फटाफट, हाँ, बुझलियै? अहाँ उठू तऽ, अहाँ लियौ उठू, आ, अहाँ उठ उठू। लिअ, लियौ ने। हाथ हाथ एना करू तऽ। हाथ एना किया करबै, हमर हाथ टूटल है। केना के बुझलियै टूटल है कि हाथ? नहि? आँय? अखन तऽ राखी अहाँ लेना में पता यऽ, हाथे नहि अहाँके- टूटल छल। अहाँ जानै छियै। नहि, अखन जे राखी लै छली तऽ हाथ नहि टूटल छल, दीदी टूटि ये, गेल। ई किया ने हमरा पीछू लागल है? नहि लेलकै तऽ कहियो हाथ एना करै लए कहियो। से अहाँके कहै से अहाँके बड़ डांस करला तऽ डांस करतै। हम डांस करै लए नहि कहै छी, एना करू तऽ हाथ। हम किया करबै से, हमर हाथ में नहि चोट नहि लागल है। करऽ पर जबरदस्ती करऽ पड़त। अहाँके जायके यऽ तऽ जाउ ने, हमरा दुआरि से निकलू ने तऽ धक्का मारि कऽ तऽ राखी राखी चोरा लेबै। हाँ चोरनी के नाम लगाब तऽ देख लख देखियौ। बेइज्जत कऽ कऽ धो देब से कहि दै छी। चोरनी के नाम एहि लगाब। डिब्बा में से की भेलै, की भेलै? की भेलै से अहाँ ने जानब। हम नहि जानै छियै। आ देखियौ, या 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 देखा, या देखियौ, अरे माय या देखियौ, दीदी आई। देखियौ ई कथी है? ई सब कथी है? हैं? गे माँ ई गे। सब कथी है? ई तऽ पकड़ा गेल है चोरनिया। बाप रे, हमरा आर के पकड़ा जेतै चोरनिया कहतै। गे दैया, गे दैया, हमहूँ पकड़ा जाब रे बाप। बाप रे बाप दीदी ये, अच्छा उ साड़ी में देखियौ। फंस गेल हाँ? रहे, बुझलियै? फंस गेल रहे। साड़ी में देखियौ, फंस देखियौ, गेल इहो लेने है। हे, आना सुन तऽ, आना सुन। बाप रे बाप, निकाल, निकाल। बाप रे, कते बोझ आर चोरी के। देखियौ तऽ इएह काम सब अहाँ सब करै छी। कोइ गाँव में आबै कोनो सामान बेचै लए तऽ बुला लू आ चोराइयो लू आ लू नहि कगो। एना सुनू तऽ, अहाँ जे चोरनी कहै छियै तऽ देखै छियै पकड़ कऽ मारिए देबै। देखियौ, देखियौ, हे देखियौ, देखियौ, हे अखन तऽ मुँह कान भमहर लू। आँय, ई सबटा राखी हमर जे चोरा ले, चोरा लेलियो चोरनी सब कहीं के। चोरेलियै ने। एकटा बात बताउ ओ तऽ, फंसल रहे कनी। हमर गप सुनू तऽ, ये अहूँ लेने छियै? है, हमर नाम, हमर नाम नहि कहब से कहि दै छी। हम नहि लेने छियै। अहाँ तऽ सुनू, राखी जब चाहे लोक भाई के बांधे लए, आँय, तऽ ई चोरा के जे जाइ छै बांधे लए। बोयो बोय, देखो ने कथी यौ। कन्हा। ये बोयो बोयो। आगे में आगे। ए सुनू, सुनू, पहिले राखी सब अहाँ सब जे चोरा के लोक जाइ है भाई के बांधे लए। है, चोरेलू नहि, उ कहलियौ ने साड़ी में फंस गेल रहे। अरे नहि छल ग ढौआ, नहि छल ग पैसा तऽ कम से कम कहती, हम एकटा दऽ देती। की कहती, हमरा दी, हमरा भाई के बांधे के है, तऽ चोरा के एहिमे धऽ लेलियै। ई उचित बुझाइया अहाँके? गे में गे में। जाय के दाय। लिअ ने, पाइ है तऽ एकटा लाउ हमरा तरफ से, अपना अपना भाई के बांधि लेब, लेकिन चोरे आब नहि कहियो आइ दिन से ककरो। पकड़ू। बाप रे बाप। पकड़ू ना। की करू, नहीं हो तो चुरा के भाग जेतौ एने से। मनसा ओने ताकै छै ने तब तक दीदी एने से चढ़ के भागो ने अपना दुनू गोरे। गे में गे में। लिअ। सही में फ्री में दै हाँ, छियै? हमरा जे है से अहाँ सब पर दया आबि गेल, लऽ लिअ, लेकिन आइ दिन से ककरो चोरेबै नहि कोनो चीज। ठीके छै दीदी। ओना मे फल नहि होइ है। ठीक है, धन्यवाद बहुत बहुत अहाँ। जा, ई सब कतऽ चलि गेलै? ई सब देखलियै भागि गेल। एक काम करू, आब ओहो सब चोरा लेने छलै ने, तऽ आब हमरा तऽ ओते जे गरीब आदमी छी, सबके देबै तऽ नहि हेतै। हमरो फेर बाल बच्चा है, हमरो धिया पुता है, कमेबै नहि तऽ खेतै कथी? हाँ। लेकिन अहाँ सीख लिअ, ककरो कोनो सामान नहि चोरायब। नहीं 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 नहीं। गरीब दुखिया आबै गाँव घर में बेचै लए, ओकर चोरा लेतै। आइ के बाद तऽ हम कहियो चोरी चपाती नहि करब। आब हमरा ओकरो सबके समझा देबै, नहि चोरबै लए ककरो। 10 घाट के पानि पी लेलू आइये। कह आर तोरी भला में, एहनो एहनो गाँव में आदमी सब है जे कोनो सामान कोइ बेचै लए आयल तऽ प्रेम से ओकरा बुला लेलक दू चारि गो मौगी सब आ देखियौ सामान चोरा ले है। आ बेचारा गरीब आदमी रहे है, गाँव गाँव बेचे है, तब कमाइ है, तब खाइ है, बाल बच्चाके खिबै है, आब ओकरा इसकुलमे पढ़बै है। आँय, आ केना केना के गुजारा करै है। आ ओकरे जे सामान चोरा लेतै तऽ फेर दोसर दिनसँ ओ औतै गाममे बेचै लए, ओकरा घाटा लागि जेतै बेचाराके। एना जे है से करै जेतै गाँवमे। आइ दिनसँ हम कान पकड़ली सारके, हम ओहि गाँवमे नहि आयब बेचै लए। सार, हम ओहि मरखाबा गाँवमे चलि जायब, ओहि चण्डाल गाँवमे चलि जायब, ओहि चोरबा गाँवमे चलि जायब, लेकिन एहि शरीफ गाँवमे हम नहि आयब।